तनिको चिंता फिक्र हवे कि ना हवे? ए कथी के चिंता फिकिर आता है? घर में कुछो नहीं है, नहीं चार है, नहीं दाल है, नहीं तरकारी है, कोनो खाना ना बनते कि नहीं, खावे हुए कि नहीं? जहाँ है सेहा बनाओ। कथी बुझले बना कि दिया? नहीं? जो है सेहो नहीं है, कथी के हम बना दी? रोटिया चटनी पीसू। रोटियो नहीं, आटो न है। आटो नहीं है? कहीं आटा ले लिए? आई 7-8 दिन से वही आटा चलै छलै, कनका कनका कम बच्चा बच्चा के चलाबै छलियै, आई आटो खत्म भऽ गेलै। जे है से आटा के बनाओ रोटी। हम नहीं, हमरा पनीर आ भात खाय के मन करे। जाओ चाउर लगे आबू गाय, पनीर खरीद के नियर जाओ। गाय तो हम की करियै? आय अखनो काज करे लगे छलै, काज पर से घुमा देलकै। आरो मर्दावा केना कमाई छै? आरो मर्दावा के काम लगै छै कि नहि लगै छै? अहाँके काज पर से केला घुमा दैया? गेलियै, कहलकै आब 5 गो लेबर के जरूरी है। बैठे के घूम मन कऽ अहाँके चलि घर में काम करे के मन न हबी, बुझलियै? एगो काम पर से घुमा दै छै तऽ दोसरा काम देखतै, तेसरा काम देखतै, कि घर में बैठे से दिन दिन कटि जेतै अहाँके? ये लेबर मंडी में तेते ने भीड़ लागल रहे है जे लोग सब एगो मालिक अबै के टूट पड़े है, हमरा काम दिया तो हमरा काम दिया। तऽ दोसरा जगह तऽ जबै, तेसरा जगह तऽ जबै। अपने मने चलि जाइए? नहि, नहि जतै। लोक के रहै छै, अहाँके जरूरत अहाँ जेबै कि कोई आय तऽ अहाँके बोलाबे कि चलबे ढोरबा बौआ, काम देबो तोरा आ 500 के रोज देबो, चल तब जब। ये तऽ कोई लऽ जेतै तब ने हम जेबै। के लऽ भरि जेतै दिन अहाँके? जाय मंडी में खड़ा भेल भेल घुमि कऽ चलि एली हन। देखो, हमरा ओ सब नहीं चाही। अहाँके चलि आउ चाहे जाउ, ओहिसँ मतलब नहि। हमरा चाउर खरीद कऽ आनू, खाना बनेबै आ खेबै, नहि तऽ हम अहाँके घरमे रहे नहि देब, हम कहि देली। ये कथी ला तू गोस्सा केने छै गे? जे है सामान से बना ना घर में। कुछो नहीं है, 1-1.5 महीना से हम बैठ के खाइ छी। आरो के मर्दाबा है कि नहीं? कहै छै मर्दाबा के दिल्ली पंजाब चलि जाओ तऽ दिल्ली पंजाब नहीं जाइ छै। रोटी बना। नहीं बनाइब हम। एक तऽ यहाँ के माँ जे धोछी से एगो एगो रुपैआ दे तऽ नून दे तऽ तेल नहीं, तेल दैया तऽ नून नहीं। से धोछिया के तऽ बुझाइ छै बाप जिंदगी में नहीं देखने है, तऽ तनाइ तनाइ के कोनो चीज निकालैत रहे। आइ जेबै कमाइ। जे हम कहाँ जेबै कमाय लए? आँय, कतौ नहि काम काज लगै है। नहीं लागैया। जहिया हमरा से बियाह करे के रहे तहिया बाप अहाँ के बड़का बड़का बात बोलने रहे, हमर बेटा बढ़िया काम करैया तऽ नौकरी करैया तऽ फन्ना जग काम करै, चिन्ना जग काम करैया। आँय, एते खेत पथार हबे, एते कथी हबे कथी हबे, आ एगो खाए लागी एगो भनसा बनबे लागी नहीं घर में खर्ची हबे। आँय, ओइ सरदुआ अहाँ के बाप जने से टट्टीबा मर जेतै जहाँ गेलै तहे कोरी फूट जेतै बुढ़बा के, भला रहे तऽ नीक नहीं होतै। ये कथी लेना बाबू के गाय पोए छी तू? नहीं, आरती तारू झूठ बोल के जे बियाह कइना कथी कन्या कन्या करै छी? किया ससुर के गारि दै छै ये? ओ तऽ निर्दोष छथिन। निर्दोष है, गाड़ी नहीं देबै टट्टीबा सरदुआ मर जेतै ओनही जहाँ गेलै तोही। हे बड़ी ने दुख देले हमरा। सुनू तऽ, चिनिया बादाम जे छै से ट्रेन में बेचै छथिन दरभंगा से समस्तीपुर आ समस्तीपुर से दरभंगा। आज जे कुछो भऽ जेतै तब फेर खराब बात भऽ जायत। ट्रेन में ठोकर लागि जेतै, ट्रेन में से कुछ तू कमै एहन अशुभ बात किया बोलै किया छी? नहीं शुभ बात बोलबै तऽ कथी बोलबै? उहे ने हमरा ठेक बियाह केलकै घर में। रे ढोरबा, तू हमरा नहीं पसंद करता है समय तो नहीं हटौ बियाह। हाँ पसंद करियो, हम तऽ देखतियै तऽ ठीके नहीं करती। कनिया सुनू, अहाँ के my बाप के हम नहीं गारि दै छी, लेकिन हमरा बेटा के अहाँ बाप के बड गारि दै छी। मुंह सम्हारि तोरा लिअ। यार खून लगतौ तू जते बैठल बैठल खाय सब नै करै। छियै घर में तेते हमरा छी ई के कहाँ मौगी के? गारि बात सुना कऽ दे है, दिल के दुखा दै है। दिल के दुखा दै छै कहाँ के टट्टी बसर दुआ आ तने या धोची बुढ़िया के खून लगतौ देह में। फेर हमरा के गाड़ी ना पर। आ बुढ़वा बुढ़वा तऽ मरिए जेतौ ओनही और चुप रहू ने, केहन जे छै से हाथ भऽ गेलौ खरमजादनी। छै केहन खरमजादनी खरबूज छै। अरे बाप के चिनिया बादाम बेचै छौ ट्रेन में तऽ 5 गो का पैकेट जे छै से जैबी में लऽ कऽ आबै छै आ कहै छै ये कतऽ गेलियै ये कनिया के 5 पैकेट दऽ दियौ चोरा कऽ, आ से पर जे लाज होइ छै कुलक्षणी के। देतै केना नहि आ लतै केना नहि? केकरा पाइ के? हमरा बाप देलकै पैसा तऽ ओइसे उ अपन कारखाना खोलल गे, काम। तोर बाप कहाँ देतौ गे? कारखाना खोललक। सब तो बाप सब देतौ। हमरे बाप के पैसा ठेक ठेक के आ बेचै छै आ कोनो काम करै छै। बड़ा तू घर में गाल बजाबे लगला है। तऽ बजाबे ने तऽ कथी कथी कऽ लेबै? तऽ कथी कऽ लेबै अहाँ? झोंटा पकड़ निकाल दूंगा तोरा मैं हम। तोरा करे जे चीर के खून रे घरवा, एकरा से नहीं नहीं लाग। छोड़बो हम। सुनी ने, कते झूठ बाजै छै, कहै छै कारखाना खोललक। खोला के नहीं के बुढ़िया खोला के नहीं तऽ कथी कथी नहीं खोललकै? तऽ तू रहै छै बैठल आ सबटा काम हम करै छी से बुझै छै? कथी होइ छै? कोन खानदान के है से नहीं जान। खानदान पे जाते कंठ चाट के मार गनिया, गनिया, खानदान देखै पे छी जाते। के? मार बेटा के मारै छै? देखै छी मर्दवा पर हाथ उठा देलकै। खानदान के नाम ले, तोरे खानदान धोचवा धोचिया से अच्छे खानदान के छियै। गे, कथी कहै तू छै? मर्दवा पर हाथ क्या उठेली गे? मारबै तऽ कथी? छोड़ दे ने रे। मर्दवा के छोड़ दे हाथ तू गे। क्या उठेली? देखी तऽ मैं तू अभी तो समझा हम दी देखा नहीं दै छी। तकरा हम खून बहाना मात मात मुंह से। छोड़ तभी हम दिखा दो दुनू के कथी कथी हमरा मारै। मरबी, हमरा मरबी, हमरा देखै मरबी। छी, एकर तऽ लाज होइ छै। हाँ? तोरा बड लाज होइ छौ। केहन जे छै रावण खानदान के हम छै ने से रावण जे। खानदान के, तू लक्ष्मण खानदान के छे। आज हमरा बेटा के मारे छै, हमरा बेटे पर ने सोलहो सिंगार छौ। आज जे छै से खाना खाइ छै से कतऽ से माय बाप दऽ जाइ छौ। एकटा टीबा सोरो सर धो कोर कोरहीबा पर कोरहीबा एकोटा रुपया जे है से लेते है से कुछो नहीं खरीद के हमरा अरे, देलक। ई बजर खसनी के छोड़, चल जे छै से। जबरदस्ती कहैया हमरा काज करे ला। नहि, हम बैठल काज के लेल घरे। भीड़ सरे गेली 6 बजे आ घुमि कऽ अखनी एलै ने काम नहि हमर बेटा लगलै। बड़ दुलार छै सुकुमार, केना के जे छै से एहन सुकुमार हाथ से हमर बेटा काम हाथ में करत। ठेला पे माय के कोचा में घुसल रहता है बुढ़िया, तू ही कमा के लेबी ना त बेटा सुकुमार है नहीं कमा छै तो तू ही कमा के लागा जो। हाँ बेटा के हम जे छै से कमा कऽ एकर पप्पा चिनिया बादाम बेच कऽ लैते ने तऽ दूध भात खेते नहीं रे बेटा। बाप रे, चल दूध भात बाबू हमर खिएतै। रह, एकर तऽ लाजे नहि होइ छै। चल रे चल जो हियाँ से ठूर ठार के धऽ देबै बढ़िया से, की बुझाइ छै? नहीं काम करते कहाँ दूंगा, हिनका खाय ला दे देबै, केकरो नहीं खाय ला देबै आइ, नहीं बुढ़वा के नहीं बुढ़िया भौजी के। मर्दावा ए के। भौजी। हाँ। कथी के हल्ला अहाँ के घर में हर हमेशा होइत रह, काई खटखट काई खटखट? देखियो तो बुआ, भरि गांव के आदमी के काम लगै छै, एकरा काम नहीं लगै छै, खाली की कहैत रहै छै कामे नहीं हमरा लगैया। जाइ छै तऽ ओहि फैक्ट्री में बहुते आदमी हुआ, बहुते आदमी हुआ, बहुते आदमी है, तऽ कमाते नहीं तऽ केना खोतै? आँय? अरे उ तो निकम्मा है, उ कहियो कमेल के खटल के हइये नहीं तऽ कहाँ से उ कमेत? की जाने गेले हम माय बाप कथी दऽ कऽ बियाह कऽ देलक। बट वो बियाह से पहले लोग कहैत रहै छै ई है उ है फन्ना है चिन्ना है, या कऽ लै छै तऽ कुछो नहीं रहै छै। बुरा नहीं लगत एगो बात कहूँ अहाँ के? कोन बात कहू ना? पहले ई बताउ तऽ अहाँ के घर वाला कते के कमा ले है महीना? कते का कमाई छै? 2000 3000 का कमाई छै। 2000 3000 के महीना कमाई है? हाँ। अहाँ एगो काम करबै ना, हम जे अहाँ के कहब से करबै तऽ एक दिन के 3000 कमेबै। के माँ के कोन काम है ना? एगो काम है काम बढ़िया। 3000 के महीना कमेबै? नहीं, रोज 3000 4000 बाप रे। 5000 7000 8000 10000। अरे बाप रे, वो अपना 3000 ऊपर के है। रोज कमेबै? हाँ, वो नहीं अपना बउआ, ऊपर। तो ओहिमे बहुते पूंजी लगै छै, तो हमरा एकोटा रुपया न आबै। ओहिमे पाइ उइ के जरूरी नहीं है, बुझलियै? वो अहाँ के ऊपर डिफरेंट पड़े है, जते अहाँ कमा सकै छी, जते मेहनत करबै ना तते बुझे रुपया कमेबै। मतलब मेहनत करे के है? नहीं, मतलब कुछो एगो बात है ना एहन जे अहाँ के हम बतायब ना। तो बउआ हम पढ़ल लिखल नहीं छी। ओहिमे पढ़ल लिखल आ मूर्ख के जो नहीं पढ़े है, बुझलियै? ओ काम में हाँ। सिर्फ अहाँ हमरा से मिलू। अभी कहीं अहाँ के घर वाला साउ सार देख ले तऽ हमरा बात कहत, तैं तऽ हम बाड़ी में अहाँ के इंतजार करै छी, बुझली? अहाँ तैयार उयार होके आउ आ देखबै तुरंत। 3000 के रोज देतै तऽ 90000 के मतलब 1 लाख के महीना हम कमेबै। तब बाप रे, गाँव में तऽ 3000 नहीं, 4000 5000 जेहन आदमी रहे तेहन पाइ दै है। अइ गाँव में तऽ सबसे बढ़िया घर बना लेबै, कल गड़ा लेबै, सब कुछ कऽ लेबै। हाँ। लेकिन बउआ यो डरो लगै कहीं कोई गलत काम नहीं न होतै। अरे गलत कोन काम है? कोनो काम गलत नहीं। देखियो दुनिया में सोचियो तो हर एक काम गंदा है, लेकिन फिर भी धंधा है, की बुझलियै? हाँ, उ तऽ धंधा तऽ धंधा होइ छै, ठीक धंधा है, कहै हर छी। एक काम गंदा है, बाकी धंधा है तऽ धंधा में कोनो ई सब नहीं तऽ देखल मतलब जाइ है काम बउआ काज। सुनियौ ना, हम बढ़िया घर के छी, कहीं हमरा बाप के इज्जत प्रतिष्ठा पर नहीं पड़े। आ देखै छियै बियाह शादी भेलै की कहतै फन्ना के पुतोह, फन्ना के बहू, फन्ना के बेटी। ई सब कुछो नहीं होतै, कोई नहीं एहिमे रहतै, सिर्फ हम रहबै अहाँ रहबै। आ ई बात हाँ। सिर्फ हमरे और अहाँ के पता रहतै, तेसर चौथा के केकरो नहीं पता रहतै, बुझलियै? दुई आदमी के बीच में बात रहतै। कोई गलत उलत ना है? नहीं नहीं, ऐसन कुछो बात नहीं कर। आ कहीं पढ़े लिखल के जरूरत पड़तै तऽ हम सेहो नहीं छी। नहीं, पढ़ल लिखल के जो नहीं पढ़े, बुझलियै? अहाँ के हम बाड़ी में इंतजार करै छी, अहाँ आउ तैयार उयार होके, हम ओते पर इंतजार करब अहाँ के। ठीक छै बौआ, जरूरे जायब। जब नहीं हाँ। कोई गलत काम है, नहीं पढ़ल लिखल के जरूरत है, नहीं कोई पूंजी पाखा लगै छै तऽ जायब किया नहीं? अरे यहाँ तऽ माले माल भऽ जेबै, की बुझलियै? ठीक है बौआ, चलू अहाँ सन मिलियै ना तब हमरा पैसा कौड़ी के कुछो के आब अहाँ दिक्कत के नहीं बुझियौ होतै। ई जे खर के घर है खपरा के, हाँ। ई हटि के यहाँ पर बुझियौ महल खड़ा भऽ ठीके जायत। कहलियै। छी तऽ हम चलै छी, अहाँके इंतजार करै छी बाड़ी में की? हाँ। जल्दी आबा, लेट नहीं करबै, लेट करबै तऽ कस्टमर भागि जेतै। ठीक है, जाओ जाओ बौआ जाओ, हम चलै तुरंत छी। आबै छी, बुढ़ा बुढ़िया के हाँ, देखने हाँ, आबै हाँ। छी। हे भगवान, आब हमरो दिन पलटि जेतै ना, आब तऽ हमरा सबसे बड़का महंगा घर होतै, कल होतै, गाड़ी होतै, बंगला तऽ सब कुछ हमरा पास होतै। आब कथी, मर्दाबा 3000 रुपया कमाइ छलै महीना में, आब तऽ कहै छै कि एक दिन में, ओहो नहि कोनो पूंजी पाखा कुछो नहि लगै छै। किया नहि जेबै? जेबै, हम जरूरे जेबै। कुछ पैसा उसा लो लेलियै, 10-20 अगर जरूरत पड़तै खर्चा उर्चा करैके तऽ रहतै अपना तरफ से, तऽ कऽ तऽ देबै ना। चल बौआ आबि आगे। गेलियै? हाँ कहू ना। एम्हर आउ, एम्हर आउ। देखियौ अहीँके फायदाके लेल हम कहि रहल छी, बुझलियै? हाँ। अहाँके सिर्फ किछु नहि करैके, हाँ। आ तुरंत देखबै अहाँ लाखों के लाख, हजारों के हजार रुपया कमाए लगबै। बौआ, लेकिन कोन काज छै जे अभी तक अहाँ हमरा क्लियर नहि बतेली हन? बताबू ने, समझबै तब ने कुछो करबै हम। अरे अहाँ समझे के की जरूरी है? देखियो, दुनिया में एक पर एक पाई वाला आदमी है, लाखपति है, करोड़पति है, जे ऐश आराम खोजे है, एंजॉय करे ला चाहे है। तो अहाँ के सिर्फ कुछ नहीं करे के, बुझलिए? हाँ। बस जे आदमी से बात होते, कांटेक्ट होते, ओकरा सिर्फ खुश कऽ दै के, आरो कुछो नहीं करे। नहि बौआ, हम एहन काज नहि करब। हमरा जाय दू घर। एक तऽ हम शादीशुदा छी आ एक हम रोहन घर के बेटी छी, पुतहु छी। बौआ, हमरा से काज नहि होगा, हम नहि। फेर अहाँ की अहाँ कीचड़ में जाय ला चाहे छी हैं, ई टूटल फाटल मलैया में? अरे हमर सोच तऽ ई है कि अहाँ के हम महल में बैठावे ला चाहे छी, आ की अहाँ दिन रात के झगड़ा झाँइ झाँइ, काँइ खटखट काँइ खटखट घर वाला साथे होइत रहत, साउस साथे होइत रहत। ओहिसँ नीक न होत कि अपन कोनो धंधा काम में लागि जायब? अरे काम कनी गंदा है, लेकिन धंधा बढ़िया है, धंधा, बुझलिए? तो ओहि लए अहाँ चिंता नहि करू। बौआ, लेकिन हम ई काम नहि कर सकलियै। बौआ, हमरा से नहीं है। देखियौ, अहाँके सिर्फ कुछ नहि करैके, एगो आदमी एतै, बात कऽ लेलहुँ पार्टी से, बुझलिए? आ तुरंत देखबै 3000, 4000, 5000, 10,000, अहाँ तऽ कते कमा लेबै जे अहाँके कोइ ठीके नहि। आ घरवला, घरवलाके तऽ अहाँ तऽ मारबै लए तऽ उल्टा देबै। अभी घरवला अहाँके बात कहै ना, साउस बात कहै ना, आ जखने रुपैआ अहाँके हाथमे चलि आयत तऽ सबके लेकिन अहाँ बौआ, मचेबै। अगर गांव घर में टोला पड़ोसा में लोग जानते तो की करते? अरे कोई नहीं जानते है, ताहि दुआरे तऽ अहाँके हम एकांतमे बोला के लेली हन। ई बात सिर्फ हम और अहाँ जानै छी और कोई नहीं जानै। ई बात दुई आदमीके बीचमे शेयर करबै, बुझलिए? अहाँके घबरायके कोनो बात नहि है। सिर्फ ओ आदमी हम एतै, एगो आदमी से पार्टी से बात भेल है, ओकरा हम फोन करै छी, एतै ओकरा साथे अहाँ चलि जायब। देखबै पाइ, पाइके तऽ गुच्छार लागि जेतै। हेलो हेलो, हाँ हाँ, राजू भाई बोल रहे थे कि जल्दी आइए, बात हो गया है। आप जो बोले थे वो माल के लिए, हाँ, वो व्यवस्था हो गया, आइटम मिल गई है। कितना दीजिएगा? नहीं नहीं, 1-2 हजार से काम नहीं चलेगा, कम से कम 5000 रुपया लगेगा। हाँ, 5000 रुपया देना पड़ेगा तभी। हाँ, माल बढ़िया है, मस्त है, सुंदर है, स्मार्ट है, नया नया मतलब शादी हुआ है, बच्चा उच्चा को नहीं है। ठीक ठीक, जल्दी आइए। बुझलिए? तऽ चिंता करैके अहाँके कोनो बात नहि, सब हमरा पर छोड़ि दियौ ने, बाकीके काम सब हम झेल लेबै। हमरा पर भरोसा है ना? हमरा पर भरोसा रखू ने, विश्वास रखू ने, आओर कुछो नहि। की बुझलिए? हमरा पर भरोसा विश्वास रखू, देखियौ तुरन्ते। आ ओ जे 5000 मिलतै तऽ ओहिमे से 50-50 हिस्सा होइके चाही, 2500 हमर आ 2500 अहाँके। बौआ, जब अहाँ आधा पैसा लैए लेबै तऽ फिर हमरा कते पैसा बचबे करतै? देखियौ, काम हम बड़ी मुश्किल से अथी पार्टी सबके फँसेलियै हन। आ फँसेबै, खर्चा लगै है ना, मेहनत लगै है, कन सबके खोजे पड़े है, दिया लऽ के, तेल लऽ तेल। अहाँके आ रहल कस्टमर, ज्यादा इम्हर उम्हर नहीं करबै छै। आ गए राजू भाई। आ गए। हाँ, जाइए जाइए, निकल। यही है? हाँ हाँ, यही है, जाओ। हैं? जाओ। ये तो 500 रुपये देने वाली भी नहीं है। क्या हुआ? नहि जा बौआ, हम घर जाइ छी, हम बस। बाप रे बाप, सुन, बात किए नहीं समझै छै? 5000 रुपया हाथ में आयल है, 5000 बुझे चाहै छै कि हम छोड़ि दू? आँय, 5000 के सवाल है नहीं कुछो, अहाँके कुछो नहीं करे के, सब कुछ अपने नहि कऽ बौआ, हम लेतै। जाइ छी, हमरा से कम नहि। नहि, छोड़ दू, हम जाइ छी। फेर देखियौ, फेर अहाँ घरमे जायब, लड़ाइ झगड़ा होत घर वाला से। आँय, दाना दाना के मोहताज छी, घरमे कुछो खाय ला नहीं है, भूख मरि रहल छी। ओहिसँ तऽ नीक है ना, काम कनी गंदा है लेकिन धंधा है। की बुझलिए? अब क्या हुआ, क्या हुआ? देखिए इधर, हाथ के दिमाग खराब। बोलिए ना। अभी नई नवेली दुल्हन है। ओ, समझे? हाँ। तो थोड़ा शर्माती है, तो वो सब उस पर नहीं छोड़िएगा, सब आप ही कर लीजिएगा। जैसे होगा वैसे आप मैनेज कर अरे वो तो लीजिएगा। हम मैनेज कर लेंगे मैनेज ना। आप कर लीजिएगा। हाँ। वहाँ पर जाने के बाद बाकी पैसा दे दीजिए हमको। अरे पैसा दे देंगे ना। हाँ। थोड़ा देख लो। ठीक ठीक है, तब क्या, जाइए। कोई दे- हाँ, दिक्कत नहीं? ना ना, कोई दिक्कत नहीं, जाइए। चलिए। ठीक, जाओ जाओ जाओ। अरे चलिए ना यार, क्या हो रहा है ये? जाओ ना, कितनी बार अहाँके समझाब, जाओ ना, 5000 के सवाल ये तो, जाओ ना, जाओ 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 जाओ। चलें? हाँ, जाओ। चलें। दिक्कत ए, सुनो ना। हाथ छोड़ दो, हाथ छोड़ दो, हाथ छोड़ दीजिए ना, साथ साथ साथ। फिर हाथ नहीं पकड़ेंगे तो कैसा होगा? वो अंदर में अपना पकड़िएगा। अंदर जो में। करना होगा कीजिएगा। चल। जाइए। अरे यार, तू समझाना यार, तो मेरे को टाइम बर्बाद हो रहा है। बात अहाँ समझू ने कम से कम, कैला पेट पर लाइत मरै छी? आँय, इएह लक्ष्मी के अहाँ घुमा रहल छी कम। हम हाथ पकड़ कर नहीं जब। अच्छा। ए, सुनो ना, अरे यार, कैसे तुम फंसा दिया हमको? किया नहीं समझै छै यहाँ? आँय, और यहाँ लाखपति बनि जेबै, करोड़पति बनि जेबै, बड़ा बड़ा गाड़ी, बड़ा बड़ा बंगला, नौकर चाकर, रुपैआ पैसा, ऐसो आराम, आगे पीछे बुझियौ नौकर आगे पीछे घुमैत रहत। आ सोना चाँदी गहना जेवर एहि सबके तऽ कमी नहि। घरवला अहाँके साउस अहाँके आगे पीछे कहत कि मैडम की खेबै, मैडम की खेबै। अहाँके तऽ पूरा रुपैआसँ बुझियौ बिछौना रहतै भरल, बिछौना पर रुपैआ बिछा देबै, एहिपर आरामसँ अहाँ सुतरबै। ऐशके जिन्दगी, ऐशके एहन जिन्दगी केकरो नहि कटत। एहन जिन्दगी अहाँ तुरत एक दिनमे 2 दिनमे बुझियौ माले माल बनि जेबै, लाखपति करोड़पति। एहन काम धरा देलियनि, कोइ एहन दिमाग नहि देत। हमही रे ऐसा इंसान है जहाँ एहन दिमाग दऽ रहल छी। चलू हाँ क्या राजू यार भाई? हो गया? हाँ हाँ भाई जाइए, दिक्कत नहीं होगा, बाकी आप सब कुछ संभाल लीजिएगा, समझे? जाइए, निकलिए, जाओ जाओ जाओ। साली फंस गई मेरे जाल में। तू क्या समझती कि मैं ही लाखपति बनूंगी या करोड़पति? तेरे साथ साथ मैं भी बनूंगा, मैं भी। अब देख मेरा कमाल कैसे कैसे मैं करता हूँ। हे भगवान, ई गरीबी कते बड़का शराप है जे इंसान के कमर तोड़ दे है, इंसान के कमर। आ एहि गरीबी के कारण हमरा घर में रोज डेली हर हर खटखट झगड़ा झाँटी होइए। हमर घर दुआर केना चलत केना नहि चलत से हमरा कुछ नहि फुरा रहल है। बौआ हाँ तू एतऽ जे माथा पर दऽ कऽ हाथ दऽ कऽ झखै छी जे केना चलत गरीबी, एगो बात बुझलिही की? कनिया खूब सिंगार पेटार कऽ कऽ सजि कऽ आ पर्स टाँगि कऽ आ कतऽ गेलै भोरे से अखन तक नहि अयलै हन, साँझ पड़ै लए जाइ छै। आँय जे कोनो काम होतै गेल होतै बाजार तरफ, बुझाली देखली ने कते भिनसर हमरा से वातावरण कऽ लेलकै। रे ससुरो के गारि देलकै, कहियो ने ससुर के मुँह उठा कऽ तकै, आ से ससुर के घिन घिन गारि देलकै, हमरो गारि देलकै। हमरा तऽ लगैया कि जे माथा कुछ जे छै से चकराइया, डोंट होइया, की हेतै की नहि। की करबी, समझदारी जे आदमी के पास रहतै तब ने जे नीक बोली बचन बजतौ। ओकरा पास दिमागे ओतने है, बुझले? की करबी, ओकरा जिद के आगे में हमसब की करै कऽ सकै छियै? तऽ की करबी बैठले कतौ गेल होतै बाजार हाट कोनो काज से। तऽ भोरे जैतै आइ साँझ पड़ले जे छै बाजारे हाट में रहतै। आँय कखनी गेलै गे? रे भोरे 8 बजे निकलले, जखनी जे झगड़ा होइ छलो भानस करै लए। 8 बजे गेल तऽ हमरा कहली किया नहि बीच में? तखनी तू जे छली ओतऽ, हम बारिश एलियै तऽ नहि देखली, देखलियै जाइत कनिया के खूब सजि गुजि कऽ कतऽ की गेलै। करै जाइ छै दुनू? सब घर में कटवा कटबी करैत रह आ देखी ई कहाँ कहाँ की की करै छौ से। कहाँ छलै बाबू हौ? आँय कहाँ अरे छलै? की कहियौ, बचि गेलौ, इज्जत कनिक सँ बचि गेलौ। इज्जत बचि गेलै? आ बात नहि बुझलियै जे हम बाबू। औरत घर के छै, घर के चौकट के अंदर रहबाक चाही। तू सब की करे जाइ छले? की करे जाइ छले? चौकट के बाहर भेलौ। ई तऽ धैन हम स्टेशन पर। आइयो सुनू, हाँ अहाँ की कहैत जाइ छियै? कतऽ जे छै से मिलल कनिया यौ? अरे स्टेशन पर भेटल। जाइ छलहुँ हम घुमैत फिरैत, स्टेशन पर देखलहुँ जे अपन घर के आदमी है, तब ओहि छौड़ा संगे छला, मारि पीट कऽ विदा केलहुँ, एरा पकड़ि कऽ अनलहुँ। छौड़ा संगे छलै? हाँ। गे आइ गे माय, गे के छलौ छौड़ा? गे के छलौ गे? गे बाज ना। बाप रे बाप, बिसारे हमरा से एक परतर लड़ल हन, हे ई कहाँ कतऽ चलि गेल से नहि जानि। गे के छौ छोड़ा गे? अपना बाप खाली कोने छै कि मुँह हम फुला देबौ। के छलौ बाज ना गे? अय सुन सुन सुन, आब हम बतबै छियौ, सुन। की? देख, पैसा के लालच औरत के किछु करा सकै छै। एहि दुआरे पैसा जे छै ने, पैसा कम कमाबी बेसी कमाबी, अपना औरत के अपना संग रखी, चौकट के अंदर रखी, बाहर नहि जाय दी। ई आइ हम जे छै ओहिठाम छेलहुँ तेँ ने बचा कऽ अपना इज्जत के अनलहुँ, नहि तऽ पैसा कारण ई किछु करै लए तैयार छलहुँ। की बजै छक से कुछो समझ में नहीं हमरा आ रहल हन। की भेलै से कहा न खोलि कऽ। अरे की कहियो, ई पाइ कारण पाइ कमाए चाहै छलौ, धन अमीर बनऽ चाहै छलौ, ओहि लए अपन देह के दोसर हाथे व्यापार करऽ चाहै छलौ। एना कऽ सुन। मैं सुनली तू बात। रे केहन बात सुनै के मिललो रे, की कहै छौ रे? बाप रे बाप, गै तू कतऽ चल गेला? बाप रे, गे कोन तू फंद में चल गेल छला रे? पूछ गै के कहाँ तू छला, बता त, के छौ तो संग है? मंगला आयल छलै ने। हाँ। तो वह हमरा कहलकै कि भौजी, अहाँके दूल्हा कमाइए 3000 के महीना आ हम अहाँके 3 लाख के महीना कमबा देब, से चलू हमरा साथे। आ वह हमरा लग लगल काजू फंसवा देलक। बाप रे बाप, जब पैसा के लोभी जनाना आय, इधर पति तक तो परवाह भेलौ कि ना भेलौ? रे, तें तोरे तोरे सिक्खा बुद्धि भेल छलै, तें हमरो गारि दै छलै, तोरो गारि दै छलो आ ससुरो के गारि दै छलै रे। हम 3000 रुपया कमाइ छी, लेकिन इज्जत से रहै छी अपना घर में। अच्छा, उठो उठो। हमरा माफ उठो। कर देथिन बाबूजी। उठो। घर में तो रहे का नहीं हो, जा तू। हमार पत्नी तो कावे के लायक नहीं था। अरे सुन सुन। निकल घर से बाहर। समझावऽ पड़तै नहीं ना। बाबू, एकरा घर में नहीं रखबै हम। समझावऽ पड़तै निकल ना। घर से बाहर। समझावऽ पड़तै। रुक रुक। निकल। नहीं, समझा दे कि आब नहीं करतै, आब जा नहीं दै करतै। छियै। बाबूजी। बहु- माई, हमरा से गलती भऽ गेल, माफ कर देथिन माँ। बहु जे है बेटी के समान होइ छै, बुझलो? पाइ जे छै आना जाना छै, पाइ एतै या जेतै, लेकिन इज्जत एक बेर जे चलि जायत तऽ दोबारा घुमि कऽ नहि आयत। ई कदम नहि उठेबाक चाही। केहनो मजबूरी हुए, एहन काज नहि करी। पाइ रुपैआ लए संतुष्टि रखी, पाइ रुपैआ हेबे करतै। आ देखियो तऽ अहाँके ससुर के जे एक पैसा आधा पैसा कमेलक, लेकिन हम घर से कहियो बाहर भेलिए आँय? आ एक अहाँ केहन औरत छी जेहन गलत कदम उठेलहुँ अहाँ? छी छी छी। माय, हम नहीं जाइ छली तऽ मंगला हमरा चढ़ा बढ़ा के लऽ गेल माय। गाय। उहे हमरा कहलक। दोसरा के तो कुआं में कूदे, तू कूद जाबही आय? लोग तो ऐते छै घर के नहीं तो बर्बाद भ जाए। अच्छा छोड़, जे बस हो के जाय बात गेलै तू ने, दिमाग भऽ से गेलै, करबे। जे भेलै से भऽ गेलै, आब एहन काज नहि न करब नहि। कान भाई कहाँ कान पर के उठ बैठ करतै जे आइ दिन के बाद जाए घर से बाहर नहीं जाई। अच्छा, कान पकड़ि लियौ कनिया, कान पकड़ि कान लियौ। पकड़ जल्दी। चलो। ठीक छै। भऽ उठने गे। गेलै, भऽ उठने। गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। केहन भऽ गेलै, कुकर्म भऽ गेलै, भऽ गेल हमरा गेलै। खानदान में, पुतोहु आबि गेल। चलै चलो, चलै चलो। अपना मन से काज जे मन से कऽ देबै। देखलिए यहाँ सब चंद रुपया के खातिर लोग जे है ई औकात पर उतर जाय है आ अपन इज्जत के साथ खेल दै छै। ताहि दुआरे कहि रहल छी कि घर में कुछो भऽ जाय, लेकिन ई गलत कदम नहि उठाबे के चाही। गलत गलत होइ छै आ सही सही होइ है, कियाकि अपन मिथिलांचल में, अपन मिथिला संस्कृति में ई सब बात नहीं होइ है, बुझलहुँ कि नहीं? आई मिथिला के संस्कृति के दिमाग में रखैत, अपन घर के मन मर्यादा के देखैत, तब जाके कोनो बात आगे करू। हायो, जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।